हारा जागू हारा मोती भारा मोती माला घारा नाग बढ़ै नागिन बढ़ै बाल बसंत भाई बढ़ै पाँचों बहिन बिसहारा बढ़ै बौसकी राजा बाप। राधा झा। राधा झा। राधा जी, ई त्योहार अहाँके की लागैए, कतेक नीक छै? बहुत नीक, बहुत नीक। बहुत पाबनि त्योहार छै, बहुत महत्व छै त्योहार। बहुत परम्परा वास्तवमे देख लियौन जे कतेक कहै छथिन जे पाकैके सेहो डर होइ छै, लेकिन कहै छथिन जे पकलाके बावजूद ई परम्परा चलैत रहबाक चाही। कतेक विश्वास छनि। पहिले बतेने रही जे मिथिलाके जतेक बेटी होइ छथिन ओ बहुत ही अपना आपमे ठोस होइ छथिन। आज मैं दरभंगा जिला के बेनीपुर अंतर्गत नवादा भगवती स्थान में हैं, जहाँ पे काफ़ी ज़्यादा हमारे साथ मधुश्रावणी की महिला लोग जुटे हुए हैं और इन्हीं से बात करेंगे। विश्व में ऐसी प्रथा कहीं नहीं है। मिथिला अपने आप में सुप्रसिद्ध है। इसमें ऐसी त्यौहार आपको कहीं नहीं देखने को मिलेगा। आप विश्व में कहीं भी घूम लीजिए, लेकिन मधुश्रावणी या कोजगरा ये कहीं नहीं मनाया जाता है, सिर्फ और सिर्फ मिथिला में ही मनाया जाता है। इन्हीं के बारे में हम बातचीत करेंगे, जो ये महिला लोग क्या सोचते हैं। ये जो पर्यावरण जो होता है, इनमें चारों तरफ हरियाली होता है। जहाँ भी देखेंगे आपको मन खुश हो जाएगा, चारों तरफ हरियाली। और ये हरियाली की जो परंपरा है, इन्हीं से हम बातचीत करेंगे। हमारे साथ बहुत सी महिला हैं, उन्हीं से जानने के प्रयास करेंगे। जी, की नाम छै अपने? सोनी झा। सोनी। सोनी जी, ई जे परंपरा छै अपन सबके मधुश्रावणी, मधुश्रावणी कतेक दिन के होइ छै? मधुश्रावणी कोनो बेर 14 दिन 15 दिन एना कऽ कऽ होइ छै। और मधुश्रावणीमे की खास होइ छै? जेनाकि अपना सबके छै फूल तोड़ै लए अहाँ सब उठै छियै, कतेक बजे फूल तोड़ै छियै, या फेर व्रत राखैके की प्रथा छै? फूल तोड़नाइ छै सब 3 बजेसँ 4 बजेसँ सुबहोमे तोड़ि लै छै, जेना जेना होइ छै फूल अपन सब इकट्ठा करै छै। आओर व्रत करैके प्रथा जेना नमक नहि खइयौ ओहिमे, बस ई सब। प्याज लहसुन सब तऽ 2 दिन पहिलेसँ मना रहै छै, मने नहि। तऽ ई जे परम्परा छै वास्तवमे ई मिथिलामे बहुत ही आइसँ नहि, हमर सबके जे छै से पूर्वजेसँ ई मनायल जाइ छै। और ई एतेक नीक त्यौहार होइ छै जाहिमे सबके एक दोसरके जोड़ै छै। और तमाम जे जे नवविवाहिता होइ छथिन एक दोसरसँ अपन जे छनि हुनकर सहेली होइ छनि, सब जे छै से 15-20 गो जे मिलै छथिन और अपन फूल जे छै से तोड़िकऽ लाबै छथिन। ससुराल पक्षसँ अबै छै सारा सामान जतेक छै ओ ससुराल पक्षसँ आबै छै। और हिनका सबके पहिले ई परम्परा छलै जे विवाह होइ छलै तऽ कमसँ कम 3 सालमे दुरागमन होइ छलै, 1 सालमे दुरागमन होइ छलै, लेकिन धीरे धीरे ई बदललैए। आब जे छै से 5 दिनमे दुरागमन भऽ जाइ छै, 7 दिनमे। ई एहि दुआरे छलै, पहिले की होइ छलै जे बेटीके यानी जे मतलब माँ बाप होइ छथिन से पहिले खाना बनेनाइ सिखेनाइ, यानी सारा चीजके ई मतलब व्यथा छलै। धीरे धीरे मॉडर्न युग भेलै जे बदललै, और धीरे धीरे ई बदललाके बाद जे छै से एक दोसरके एहिसँ दूरी भेलै। और कतेक आदमी छथिन जे शहरो चलि जाइ छथिन ताहिके बावजूद जे छै से मधुश्रावणीके मनाबै छथिन, भले ही ओ अकेले रहै छथिन, लेकिन विश्वमे देखल गेल, एहिसँ पहिलैयो मनायल गेल छल तऽ ओतऽसँ आयल छल अमेरिकासँ किछु तस्वीर एहन देखैके मिलल जे ओ विवाह कऽ कऽ गेलखिन, लेकिन हुनका पास वक्त नहि छलनि, लेकिन ओतहुओ ई मधुश्रावणी मनेलखिन। किएकि मैथिलानी बेटी सब बहुत ही जतौ छथिन ओ अपन कल्चरके हमेशासँ संजोग कऽ राखै छथिन। ताहिके वजहसँ जे छै से आइ मिथिलाके परम्परा पूरा दुनिआँमे नामी छै। अहाँ जहाँ जइयौ आओर कहबै जे हम मिथिलासँ छी तऽ निश्चित रूपसँ अहाँके मान सम्मान आओर ओहि त्यौहारके बारेमे जानैके प्रयास करत। और हमरा साथ आओर छथिन, की नाम अछि? कंचन कुमारी। तऽ ई मधुश्रावणी जे छै से आइ केमा दिन छियै? आइ अहाँके भऽ गेल 10म दिन। 10म दिन। एहिबेर टेमी कतेक दिन पर छै? एहिबेर टेमी अहाँके 19 तारीखके पड़ि जायत, 19 अगस्तके। 19 अगस्तके अहाँके 14 पर पड़त। 13 पूजा। और एहिमे जे छै से एगो मतलब कहै छथिन जे बिसहाराके गीत होइ छै, और ओ बिसहारा गीत ई गीत छै जे दीप दीप हारा जागू हारा, ई अहाँके आबैत अछि? आबैत अछि। तऽ ओ 2 मिनट सुनाबियौ, कनि बता दियौ। दीप दीप हारा जागू हारा मोती भारा मोती माला घारा नाग बढ़ै नागिन बढ़ै बाल बसंत भाई बढ़ै पाँचों बहिन बिसहारा बढ़ै बौसकी राजा बाप बढ़ै बौसकी रानी माय बढ़ै सोना कटोरमे दूध भात नमस्ते नमस्ते। देख लियौन तऽ ई कतेक नीक कहलखिन। हिनका एहिके बारेमे पहिलेसँ पता छलनि आओर कतेक नीक कहलखिन हँ, दीप दीपहारा जागो हारा, जे वास्तवमे हमरा सबके जे छै से ई हर दिन जे छै जखन मतलब विवाहिता जे छै से अपना घर जाइ छथिन आओर रातिके जे छै से ई कहल जाइ छै, ई मतलब जे छै से हुनका सबके बीचमे ई मतलब माँ सुनाबै छथिन या फेर ओ अपनो गाबै छथिन। पहिले दादी सब जे छै से एहि तरहके बात राखै छलखिन, लेकिन धीरे धीरे जे छै से आइ काल्हिके लोकके पास एतेक समय नहि रहै छै, ताहिके बावजूद जे छै ई अहाँके सुनैके लेल मिलल। बहुत नीक कहलखिन हन। आओर जानऽ चाहब जे की नाम अछि? राधा, राधा झा। राधा झा। राधा जी, ई त्यौहार अहाँके की लागैए, कतेक नीक छै? बहुत नीक छै। बहुत नीक। बहुत पाबनि त्योहार छै, बहुत महत्व छै ई त्योहारके। बहुत महत्व छै, वास्तवमे कहै छथिन बहुत महत्व छै। ई हम बार बार कहि रहल छी जे ई मिथिले टामे मनायल जाइ छै। ई अहाँके कतहु भी चलि जइयौ, एहन अहाँके देखै लेल नहि मिलत। सबके फूल डाली जे छै से भरल छै। आओर जानब, की नाम? रिद्धि कुमारी। निधि कुमार। की नाम अछि? दुर्गा झा। की नाम? आकांक्षा। की नाम अछि? महारानी झा। की नाम अछि? पायल झा। की नाम अछि? शीतल कुमारी। निशा मिश्रा। अनीता ठाकुर। भवानी। तऽ ई त्यौहार जे छै से कतेक नीक लागैए? ई जे परम्परा छै टेमी दागैके, ई अहाँ सबके की लागैए जे अहाँ सबके टेमी दागैके वक्तमे दिक्कतो होइ छै या फेर? हँ, दिक्कत तऽ होइ छै, कियाकि एहिमे फोका सब होइ छै तऽ डर तऽ होइ छै लोकके। डर होइ छै। हँ। की चाहै छियै, ई नीक छै या खराब छै? नहि नहि, ई तऽ बहुत नीक छै। तऽ ई लागैए जे अहाँ सबके डर होइत अछि, तऽ ई लागैए जे उड़ि जेबाक चाही? नहि नहि, ई हेबेके चाही। हेबाक चाही। हँ। ई परम्परा वास्तवमे देख लियौन जे कतेक कहै छथिन जे पाकैके सेहो डर होइ छै, लेकिन कहै छथिन जे पकलाके बावजूद ई परम्परा चलैत रहबाक चाही। कतेक विश्वास छनि। पहिले बतेने रही जे मिथिलाके जतेक बेटी होइ छथिन ओ बहुत ही अपना आपमे ठोस होइ छथिन। ओ पहिलैए बतेलखिन जे त्यौहार तक डरै छियै, लेकिन डरलाके बावजूद जे छै से ई प्रथाके हमरा सबके बीचमे हमेशा आगाँ बढ़ेबाक चाही। कैम पूजा छै एहिबेर? 13 पूजा, 14। तऽ ई दसमी पूजा आइ भऽ कऽ समाप्त भऽ जेतै? हँ। ई आइ भऽ कऽ समाप्त भऽ जेतै? हँ। कतेक दिन आओर छै एहिके बाँकी? आओर बाँकी छै एक डेढ़ महीना बाद। एक महीना बाद फेर 3 दिनके तऽ छै बाँकी। एक महीनाके बाद 3 दिन आओर हेतै, तेसर दिन टेमी हेतै, एहिसँ पहिले 2 दिन पूजा हेतै। 2 दिन पूजा हेतै। तऽ एहिमे जे छै से ई विधि विधान तऽ अहाँ सब जानै छियै। फूल तोड़ै लए जाइ छियै तऽ फूल अहाँके ससुराल पक्षसँ आबै छै, या फेर तोड़ै लए जे जाइ छियै तऽ एहिमे किनको तरफसँ, जेना हम अहाँ जाइ छियै किनको ओहिठाम फूल तोड़ि लैत हेबै तऽ हुनका ओहिठामसँ गारि गलौज ई सब सुनैके मिलैए अहाँके सबके? हँ, मिलै छै। मिलै छै ने? बहुते मिलै छै। किएकि अहाँ सब 2 बजे रातिमे जाके जे छै से फूल तोड़ैत हेबनि, आओर जे छथिन जे बूढ़ बुजुर्ग ओ निश्चित रूपसँ अहाँ सबके गारि दैत हेती, लेकिन एहिमे गारि नहि लागै छै। की एहिमे गारि लागै छै कि नहि? नहि नहि, नहि लागै छै। नहि ने गारि लागै छै। तऽ ई जे छै से सब कहै छथिन जे ई फूल जे छै से तोड़ैके जी। आओर 1 मिनट आगे की तऽ फूल जे तोड़ै छियै तऽ अहाँ सबके कोनो दिक्कतो होइए? नहि नहि, हमरा सबके कोनो दिक्कत नहि। ससुराल पक्षसँ आबैए फूल सब? ससुराल पक्ष 2 दिना फूल हेतै, एक दिन स्टार्टिंग टाइममे, एक दिन लास्ट हेतै। नहि नहि, हमर तऽ रोज आबैए। एहिमे कहै छथिन पियाजी गाम आबैके जे प्रथा छै, कि अहाँ सबके पियाजी आबै छथिन कि नहि? हँ, आयल जाइ छै, टेमी दिन आबै छथिन। लेकिन जे आब ओहन छथिन ओ तऽ एते रहै छथिन, लेकिन टेमी एहिबेर जे छै से कहि रहल छै अगिला महीनामे 19 तारीखके। एखन तऽ नहि एता? नहि, एखन नहि, वएह महीनामे लगा। एहिबेर 42 दिनके छै एहिबेर, एहिबेर 42 दिन। जेना छै ने बीचमे रुकलै तऽ हमसब नमक जेना खेतै तऽ सिन्धा नमक खायल जेतै, एना हमसब बिना नमकके रहै छियै आओर रातिके टाइममे पानियो नहि पीबियौ। एखन तक अहाँ सब अनूने केलियै? अनूने केलियै, हँ। रातिके पानियो नहि पीबियौ। रातिके पानियो नहि पीबियौ? पानियो नहि पीबियौ। एक महीना लए पाबनि उठि जेतै, ओहिके बाद फेर अहाँके तऽ एखन जे ई सब 1 महीनाके जे रुकि गेलैए तऽ एहि बीचमे अहाँ सबके भोजन हेतै अनूने या फेर नूना हेतै? सिन्धा नमक बस खेबै। अच्छा, 1 महीना तक जे छै से अहाँ सब सिन्धा नमक, फेर पूजा पाठ सब दही जेना नॉर्मल होइ छै। दही नींबू छै, ई सब नहि, रोटी नहि खइयौ। आओर कोनो विषहाराके गीत अगर अहाँ सब 2 मिनट कोनो सुना सकै छियै, कहियौ ने, जे आबैए 2 मिनटके अहाँ सुना सकै छी। गाना हमरा नहि। कहियौ ने। गाना नहि, आगाँ से लऽ लेबै। अहाँ कहियौ ने। हमरो नहि आबैए। गाना।